न ये सवरिया हम भैली हा बवरिया दगा बाज लागेला ऐसे जानी रूपबा निहार ये बलम हमरा लाज लागेला। लडुआ भैया। हाँ। बड़े नीक गीत गबै छै दिल डाल में हो। बियाह तियाह लग लगा। हाँ, ओना खेला बजै छै भरि गाँव के लोग चौले ठट्ठा करबे बियाह होबे करते कि कुमार थोड़बे मरबे। नहीं तो बियाह शादी कर लेता बढ़िया रहती, फिर हमहूँ सब छी ना। के है हमरा घरे बियाह दान करबा वाला? ई अपने से तकै छै कतौ भेट गेलै नीक नीक तऽ कल जा। नीक नुकुत। हाँ तऽ कथी चिकन से करब कि ओहिना बहलोल ढहलोल से करब? हाँ वो बात तऽ ठीके कहै छै। पीपी के देखल ह? पीपी के देखलियै ओ रोड दिसन जाइत। ये अच्छा जा तोरा से बात नहीं बना वाला। हमरा से कथी नहीं बनतै हौ। घर में बाप रे। ए, कर किया दिमाग न तोरा कथी भेलियै? जब जौन से सुतल छी हम तक भोरे भोरे खर खर कर लगी छै। आइ आइ तऽ यहाँ 12 बजे दिन तोकला सुतबै तऽ हम 12 बजे ने अंगना घर बहारू कि लोक भोरे में बहारे है। 12 बज गेलै। तऽ 12 नहीं बजलै हैं? ए सर 12 बज गेलै गे। सुन ना। कथी? अब हम जाइ छी कि ना चोरी में झाड़ा फिर खाना बना दिया अबै छी। हाँ होतै जाउ ना। ऐसे एक नींद आरो सुति लै छी बबुआ। निहार ये बलम हमरा लाज टॉयलेट लागेला। करूगा ना तऽ कथी घर में जाइ छ? एक नींद आरो सुति लै छी हम। केना आवे अथी बा? पार्टनर बड़ खुश नजर आबि रहल छी, की बात? तोरा से भेटल आयल छलै पीपी नहीं भेटल सबसे तकवेलिया। चल ना कोन घूम। काम कोन? घूमा चल ना एगो गप कहै छी। ए ए जाओ वहाँ चल। की दस्तीनी बड़े मार मारे छै हमरा दोस्त के दाढ़ी ओ झिक झिक का में प्यार करियौ ना। उहे तऽ हम कहै छियौ तोहू बियाह कर ले, तोरो केओ सेवा करवाली चलि एतौ की। बियाह एकर मुंह प्यार करे वाला है देखियो ना केहन है। तोरा से केओ ना बढ़िया है बुझला क्रिकिया कहाँ के। भाग। पढ़ी बा कहाँ के भोरे भोरे नाम। वही द्वारा तोरा कहै छै दाढ़ी मोछ कटा ने रह तऽ मारि लगतौ तऽ चोट नहीं लगतौ। अरे मर्दावा के अच्छा लगी सब तू जाने गेलै अच्छा लगी। ई अबै छी। जाउ ना कोढ़ी बा कहाँ के ई कुमर ठेला तैयार रहे ओकरा दोस्त बना के बिगाड़ दे। लडुआ। हाँ। जे तू सब चीज केना फुरब छी अकेले? देख अकेले छियै ताहि दुआरे कहै छै दोसगरुआ नहीं है काम करऽ वाला तऽ अकेले सबटा काम कऽ लै छी। ताहि दुआरे कहै छी विवाह शादी कऽ ले, कनिया घर में हतौ तऽ ठीक रहतौ। तऽ लड़कियो भेटऽ चाही ना। कते ठमन घटकैती लगेलकै हमर मौसी हमर मौसा हमर पियूसी, लेकिन नहीं लगे है। कहे बोलू अकेले लड़का है घर में कोई नहीं है। बस सर बात ऊ ना है, बात दोसर है। अभी तक दुनिया में ना हाँ। एहन गेटअप पर लड़की नहीं पड़तो आ कोनो बाप अपन बेटी तोरा हाथ में नहीं देतो। गेटअप चेंज करऽ पड़तै। हाँ कनि फॉर्म में रह ना हीरो जी का रह ना, सार ओढ़नी धऽ लै छै लुंगी पहन लै छै बुढ़वा जी का। अच्छा ठीक है अब काल्हि से रहबै एकदम डिजाइन में। अच्छा ठीक है आब जे है से देखै छियै पीपी के नहीं देखै छियै। उ सार अकेले हो बुआइते रही। हाँ परसुए खुमा भेंट भेल ताहि दुआरे एलियै मन केना दन होइ छल। रे लौ दऽ के अपना सब तीनटा पार्टनर छै तऽ हम सार पीपी गायबे रही। हाँ केना लडुआ? हाँ रा नाम लिया शैतान हाजिर। बैठ ना कहै छियै। रे पीपी। हाँ। हम बुझै छी तू कतऽ छले हैं। कतऽ? घर वाली से मारि खाइ रहल होइत। केहन हो कनिया तोहर राव हमरा देखियौ तऽ मुँहो ने झँपी। भाव की कहियौ ओकरा से तऽ बियाह कऽ के हम अपने पछताइ छी। कैला? एक तऽ हमरा से लंबा है हाँ। आ मोटायल सोटायल बड है। एना करना हमरा दऽ देना वो कनिया तऽ दोसर कऽ लिहे। अरे तार कहीं के तोरा देबो तऽ हम कैला बियाह कलिए? अच्छा अच्छा सुन। हालांकि 3 आदमी पार्टनर छै हाँ। लेकिन सार जेठ छै तू सबसे बेसी हाँ। बड़का हैं। आब कह छोट सबके बियाह भऽ गेल सार तू एहने छै। हाँ तऽ कथी तोरा सबके लाज होइ हौ निर्लज्जा सब एको रत्ती शरम नहीं होइ हौ जे हमर दोस्त कुमार है। कनि कतौ टैक टुक लगा ना नहीं होतौ कि ना तऽ दुनू गोरा पटियो कोनो लड़की के आ पटिया के हमरा लागी दऽ दियौ जे खर्चा लगतौ से हम। उ तऽ हमर बाएं औरी के खेल है। ए सर पागल छै तोरो दिमाग ना हो एक तऽ बुझी सर के दिमाग ना है। एकटा बात कह तऽ उ जे पटौतै हम जे पटबै तऽ हमर ओकर होतै ना तोरा केना होतौ? जे पटबी तकरे जोरे बियाह करिया कुछो होइए। तऽ हमरा से नहीं पटे तऽ हम कथी कर? तऽ ई केहन गेटअप में केना पटतै? वएह तऽ कहै छी एकरा। सुन ना। कि ना हीरो जी का रह ना चश्मा लगा जींस भेस्ट शर्ट हमरा पूरा आदत है जूता। एना तऽ कथी भऽ गेलै? आदत है एना तऽ लोक लड़कियों के बुझऽ चाही ना। एकरा आदत है हवलदार हवा लगैत रहते। तऽ बुझि गेलै सर तू कुमर ठेले मरबे तोरा बुते कुछो नहीं होतो। ना तोरा बुते नहीं कुछो होतो तोहर कनिया हमर बदमाश पीट तो ताहि दुआरे कहै छै ई हे बड़ चिकन। ए रे दोस्त। हाँ। एगो लड़की के पटा जे खर्चा लगतौ जते लगतौ तते हम देबऽ लए तैयारी छियौ। जखने पटि जतौ ना हाँ। तखन तो हमरा कहिए हमरा से बियाह करा दिए। अच्छा तू चिंता नहीं कर। हाँ, अपना ठीक बात छै ने, ओ बुझि जेतै। खाली तू माथे पैसा दैत रहिह, तकर बाद हम लड़की के काम कर देब पटिया। तो मिस कॉल मारिए, ढौआ के नाम कहिए, फट सनी दऽ देबै। अहो। रे कथी कन्फ्यूजकी करै छै? नहि कुछो, मिशन पर पठाबै छियै। हाँ। ए सार कह, तीन टा दोस्त छै, हर बात शेयर करै छै आ कन्फ्यूजकी जे दुनू आदमी करै छै, हमरा दुख लगी। नहि कुछो, कहले कह जे कनिया बदमाशी करै हो तऽ पीट पाटि ना, हमरा विचार छलै कि हाँ। अपना से नमहर कन्या नहीं करे के, अपना से छोटे करे के। सार भऽ गेल बहुते बढ़िया, तोरा उहो भऽ गेलो 1 लाख अच्छा टाका ठीक के। है, हम जाइ छी। जा। कतऽ चलि गेली मर्दावा? हे, कथी करै छियै? हे, पहाड़ ढाई छियै, नहि देखै छियै? तऽ पहाड़ ढाई छै तऽ पहाड़ पर जाकर जाओ ने, ढहाउगा ना। कैला ये लोग के ढाबी तऽ यहाँ कथी कऽ लेबही? हे, कतऽ गेल छली टंडेली मारे ये बन ठे ठूठे टाटी वाला? कतौ गेल छलै ओहिसँ कोन मतलब? शर्ट ला कऽ। कैला ये? जाइ छी मिशन मे। मिशन में? हाँ। मिशन कथी के मिशन ये? जा, मिशन में जाइ छियै काम कर। मिशन आब कथी के कही है? हे, काम करे जाइ छी, कोनो कामे है ने। आ कहि देबै तऽ घटि जेती ये। हरेक बात कथी के जानकारिए देखै छियै? बन ठा कही केला जो मर गल। मरि जेबै तऽ फेर विधवा भऽ जेबै ने। कहने छली मनसा दीदी के पैसा दिया, कथी भऽ गेलै हमरा तो? केना है भौजी? ठीक है। ठीक है। कतऽ जाइ छलै ना भन भन आइते? कथी कहू मारे, हमरा टेंशन हबे कपार पर। कथी के टेंशन कपार पर ते बोकै छियै? एक बार ई कहू ने हमरो सबके। ऊ मनसा दीदी के कहने छली पैसा दिअ लागी, देखै छियै 2 दिन से जाइ छियै आ नहि दै है, जाइ छियै आइयो। कते पैसा के काम यऽ? 10,000 के। कते जरूरी भऽ गेल हब हमरा। 10,000 के? हाँ। हमरा कहे के चाही ने। अहाँ 10,000 के काम चलते, हम 10,000 रुपया दऽ देती आ ओहि रुपया के हम एको बार खोजबो नहि करती। माय गई, सचो के ये? साचो। केना भैया आयल कि नहि? कहाँ अइलै, अभी तऽ नहीं अइतै, 1-2 साल पैसा कौड़ी हाई लागिन तऽ केना अइतै? अच्छा छोड़ू ओ बात, कनिका हमरो सब पर ध्यान तऽ दियौ। सरदुआ कोर फुट्टा, हम यहाँ पर केना ध्यान दू? ई केन मजाक करै छियै? तऽ मजकुआ छी तऽ मजाक कैये लेल तऽ की भऽ गेल? तऽ एहन मजाक? देखू भौजी, अहाँ मजाक बुझू चाहे सीरियस बुझू, हम तऽ अहीं से प्यार करै छी। चुप गई माय, चुप न, लोग सब सुनते तऽ कथी कहतै? चलू, जाइ छी, कात में बात करै छी। आँय, बात भऽ गेल ई? अच्छा ठीक है। कते, 10,000? हाँ, तो जते कह, 10,000 20,000 कऽ कऽ देबो, खाली तू एगो लाइन पर खनी आनि दे। हाँ, पत पतै ले अबै छी। आयु भैया, कतऽ बतियाइत रहै छौ आ एते पैसा कतऽ उड़बै छौ? गए, कतौ बतियाइ छी, कुछो करै छी, तोरा ओइसे लेना देना की? कतौ तऽ जोगारे पाती लगबै छी ने। एहिके मतलब हम घर में क्यों नहीं छो, हमरा ला नहीं सोचो नहीं? देखी, तोरा ला सोचबो कखनी? जखनी हमरा बियाह दान भऽ जतौ, कनिया आबि जतै, तोरो भौजा विध करी करला भऽ जेतौ, तब ने तोरा बियाह दान तऽ करेबा। हमरा ई समझ में नहीं आबे, तू पैसा दै छो तऽ दै छो ककरा? मिशन के काम होइ है, ओहि दुआरे ओहिमे खर्चा बर्चा लगै है। हम बैठल खाइ वाला बुझाइ छियै? ले, घरे मे रह, भनसा भात कर, अबै छी। हमरा तऽ कुछ ठीक नहीं लग रहल कि जाने गेली कथी करती। केना भौजी, अहाँ रेडी छियै? हाँ, हम रेडी छी। साचो? हाँ, साचो के। तऽ चिंता नहि करू। अच्छा, चिंता नहि करू, अहाँके जरे बियाह जल्दिए भऽ जेतै। आइए? आँय? बियाह करबै? हमरा तऽ गांव समाज से डर लगी हबे। हे, कैला गांव समाज से डराइ छियै? जब दुनू कोइ राजी छियै तऽ गांव समाज कथी करतै? आब तऽ यहाँ के बियाह भऽ गेल है, तब यहाँ बियाह करबै? हाँ, बात नहि बुझलियै भौजी। हमर बियाह भऽ गेल है ने, आ लडुआ के तऽ नहि भेल है ने। लडुआ के? हाँ, अहाँके बियाह लडुआ जरे हेतै। लडुआ जरे बियाह होतै? हाँ। हम यहाँ से प्यार कर छी कि लडुआ से प्यार करै छी? देखू भौजी, ओकरा शादी नहीं होइ है, ओकरा धन संपत्ति के कोनो चीज के कमी नहीं है। धन संपत्ति? हाँ। फक करी बा माय की वाला गई बाय गई। हे, पहले बात सुन ना। अहाँ जे 10,000 रुपया लगा एते छहन मार के लिए से हमर नहीं छलेगा, उ लडुआ के 10,000 रुपया छलै, ताहि दुआरे कहली गा। ओकर 10,000 हम ओकरा मुंह पर मारबै। हम 10,000 लेबै, जाइ छी पूरा गांव में ढिंढोरा पीट, तोरो बेइज्जती करबै आ ओकरा ओकर कथी करबै कोन फटा भाग टाटी वाला। हो, ई तऽ रॉन्ग नंबर लागि गेलै। मार लड़की रहते तब मजा आबिते। बाबू, की करू? हम कहि देलकै गाँव में तऽ शोर फते। कतऽ छियै ढिमकी? ये ढिमकी! कथी भेलै? आ ये घर वाला के इहे सिखैने छियै लोक के पटियाबा लागी? ए, मुंह सम्हार के बाजू, कह दै छी हमर घर वाला ओहन नहीं है। केहन अवस्था किया नहीं जाने, हम सब के यहाँ ही के नहीं पूरा गोल गांव वाला के कहबै। कहूगा ना, ओहन रहती तब ना कहबै। के नहीं जानी, हमर घर वाला ओते भोला भाला सुधुआ ये क्यों हम यहाँ के घर वाला ये करत नहीं सैत के रखै छी घर में। हम हमरा कथी कहै छलियै लडुआ से बियाह कलू ओकरा मारा धान दौलत है कमी नहीं है से सब कहै छलै हम अपन घर वाला के केना छोड़ि दी ओकरा से कहलियै। हमरा त नहीं विश्वास होय सरधुआ यान करम कइल के आब जे छै बना देबी कोन फुट्टा पंठा के। के कोन करम केलकी है? पढ़ी बस तोरा त हम देखी न बढ़नी लक नहीं झटलियो त फेर कहलियो। आब हम कथी कैलुआ? हां ये यो तो ओकरा संगे रही न एकरो पता होतै। ए केकरा संगे रही छी? खोल के क्यों नहीं कही? नहीं नहीं ये दीदी ओकरा के मार छी उ नहीं कथू कहलक हमरा। ई ओकरे जोरे एकरा संग है पिपी के कहां ढवा दै के टोंटी वाला तोरा दोष नहीं हो कुमार ठल्ला से लडुआ। हां ओके के ढोआ दे छली? आय आय देखियो त एकर घर वाला नहीं है त के मतलब लोभ द द के फंसा लेतै उ। पिफी फंसब छली एकरा? हां लडुआ से बियाह करे लागी कोरही बका दिमाग लडुआ से बियाह करे लागी? हां देखो त होइए ना कहती कन्या के उ। हम बुझि जा, हम बुझि गेल, हम बुझि गेलियै। ई बात विश्वास करे वाला है कैला कि हम सार उ लडुआ के समझेने रहियै कि हम बियाह करा दे हमरा लागी तू सब पटा दे। हम केना एहन काम केलियै लेकिन सारी पिफी पर विश्वास छल घर वाला आब दै छै टाटी वाला के छोड़े के नहीं। कथी के जमघट भेल है? कथी के जमघट कोरही बा ए ए सारे तोरा बुद्धि न हो दिमाग न हो तोरा ओना के रू समझा देने रे बियाह शादी ओना के नहीं होय है। तू पीपी कोन काम रहने छली? आइ हो भैया आब कह तू ओते पैसा उड़बे छल त उड़बे छल कत हैं? पीपी रहे मंगने हमरा से 10,000 त। हां त उ केकरा देलकी? केकरा हमरा नहीं बुझल है। यह काम तू करै छो गांव में घुम घुम का हैं? दोसरा के बहु बेटी पर नजर दै छो। हम सपना में नहीं सोचने छल से हमर भैया एते गिरल होती घट। आ या हम नजर दितिए त हमरा बियाह दान नहीं रहते भैया। चुप। हम केकरो कहलिए या जे हां हम तोरा से प्यार करै छियै कुछो करै छियै। आइ आइ यहाँ के ओकरा लाज विचार नहीं लगल ग देखलिए भाव होइत आके देह पर गिर पड़लिए। सार के चाइले तेहने है। ए हम नहीं ओना के लिए हम कतो एना करिए। हां सुधवा मुंह जा दोसरा के देखा हम फुटका हमरा पते भी ए हमरा कखनी पास गए दैया गए गए हमरा कहना बेइज्जती करल के या पीपी हम नहीं चलिया कहने कुमार लड़की रहते तब ना मौगी के पटवा जाया। गए सुन सुन हैं तोरा पटाभी केकरो हो तू कुमार लड़की के पटो अपने से पटो सार पिफी के लगाब छी एक तो बियाह शादी भेल है। हम नहीं आबू आन काज करै छी हम ओकरा कहले कोनो लड़की निमन देखल हम नहीं कहलियै ओकरा पहिले से चक्कर होतै ताहि दुआरे एना कैने होता। बेसी बाज नहीं अगले साल ए एका से स्वाद दूर रहो। सम्हार लू अपन घर वाला के। आइ आइ एहने एहने कांड में अहाँके घर वाला फंसी हब की जाना गेली कथी भ गेली कोरही बा के लकवा वाला के। ए हम किनारे जी बिलाय बनल अहाँ टाइट जे होबै त पीपी ओहन काज करतै। ये बड़ मार मारी छियै तैयो नहीं सुधरी त कथी करी आब आइ? सुधारू नहीं त कोनो दिन अहू के छोड़ दो अपने बियाह कर दोसर। तकर चीर त देबै ओते भी हम अथी नहीं छी सुधुआ। त आ तू संगत छोड़बो कर कुमर ठेला के कान पकड़ै छियौ तोर कसम हमर ओकर दोस्ती खत्म। चल मोने कुमर ठेला सब जुड़े अपना घर वाला के हमरा भैया ला नहीं आबे देब कहि दै छी। जोगे बच गेलियै आइ। टाटी वाला एहने काम करै छी एहने आइ एहने काम आइ कर फटा ले ले हम नहीं सोचने छलो तू एना करबी। चल तोरा करै छियौ।